हमर कविताक शीर्षक अछि जीवनक व्याकरण। तऽ सुनी। सत्य अपना लेल रखबाक चाही, किए तऽ सत्य अपन आत्माक दीप हुए जकरा प्रमाणक आवश्यकता नहि। ओ भीतरक उजियार अछि जे अन्हारमे पथ देखबैत रहए। प्रेम अपना लेल नहि, ओ तऽ अरिपनक सुगन्ध अछि। जतबा बाँटब ततबा बढ़त ओकर मिठास। जतबा देब ततबा फूलत मनक बगिया। करुणा ओ तऽ सभक लेल हुए, मानवताक सुन्दरतम रूप। ओ आँखिक कोरमे शीत बनि कऽ चमकए, हृदयमे पूजा बनि कऽ बसए। ई तीन सूत्र सत्य, प्रेम आ करुणा एक्कहि श्वासमे बाँचब एक्कहि श्वासमे बाँचब सिखाबय, जीवनक अर्थ बुझय सिखाबय। सत्य अपन आत्म सत्य अपन आत्मा लेल, प्रेम दोसरा लेल, करुणा सभक लेल। इएह जीवनक व्याकरण अछि, जकरा बुझनाइ मोक्षक पहिल पाठ अछि।